उजला उतरल किरण रातोरी के की बात है? ठीक बात है। रंग ढोर लै छै सामा चकेवा जका, एकर ते दिमाग हो तोरा। कथी ला मिर्गी उठले आब अहाँ के? मिर्गी नहीं उठते त 5 साल बियाह के भ गेल, आइ अखनी तक सीधा अपने सीट साट में रहिए, एको गो धिया पुता नहीं घर में होई है। आए तो वो हमरा कारण से, हम तो डॉक्टर के देखे नहीं छली, हमरा तो सब चीज ठीक है, टन टन टन, कतनो धिया पुता जन्मा सके छी। ए तै के मतलब खराबी हमरा में है? डॉक्टर कहल मुंह हम फुला देब हम। डॉक्टर कहलकै तो डॉक्टर के बहु छै कि हमर बहु छै? तो अहाँ के बहु छै तै तै दुआरे कहै छियै। डॉक्टर कहलकै अहाँ के जचा वाला कहूँ अहाँ में खराबी हेतै, मर्दो में खराबी होई है। देखबही तो, देखबही तो। कथी देखबै? बेसी हमरा सब मुँह नहि लगा आ जतबे कहजो ततबे सुनतो। खा खा कऽ मोट भेल जाइ छै आ दिमाग नहीं हो तोरा। ए मर्द में कथी के खराबी है? हैं, मर्द के चीज के खराबी होता है? डॉक्टर पागल औरत कहीं के दिमाग ठीक कर तो। कतऽ जाइ छियै? अरे अबै छी ने घुमि कऽ, कतऽ जाइ छी, कतऽ जाइ छी। ओकरा से नीक मुँहसँ बात नहि करतै, जब बाते मीठ मीठ नहि करतै तऽ बच्चा कतऽ से हेतै? तो ये कने मने घुसकू त आ डॉक्टर कथी कहलक से कहू। डॉक्टर कहल के हमरा कोनो खराबी नहीं है, घर वाली के लके आओ जचा दै छी। त हमरा में छै खराबी? त भाई हमरा में है। जानत तो। हैं? त सब दोष हमरे पर कथी ल दै छी? हैं, चलू चुपचाप, जे डॉक्टर कहल के से करऽ पड़तै। एक बित्ता के त छै कि ना बुझै छै कते अखने एकरा धुइया पुता चाही। 5 साल भऽ गेलै शादी भेला, अभी तक घर में एकोटा बच्चा नहीं भेलै। हाँ, हम बूढ़ भए गेलियै तै खातिर बच्चा नहि भेलै, कोइ फुट्टा न तो। नहीं, बुढ़ारी में जाब ने तब बच्चा जन्मायब। सुनू ने, चलू ने जाइ छी भाई चचा। जाइ छियै हम जचबै। ई जे जे कहतै से से करबै। बच्चा हेनाइ नहि हेनाइ तऽ ओ हमर बात के बात छै। तोरा तऽ हम ये छोड़ू, बात सब छोड़ू। जे नसीब में हेतै ने धिया पुता है का हेबे करतै। यदि भगवान घर में बनि कमेने हेबै ने तऽ हेतै। टेंशन बेकार में नहि लियौ, बुझलियै? टेंशन तऽ दऽ रहल छी, कथी नहि लियौ। एहन खास उमेर नहि भेलै, बुझलियै ने? हमर 23 साल भेलै, अहाँके 22 साल भेलै, बुझलियै? लोक 40 बरस होइ छै तऽ धिया पुता होइ छै, 50 बरस होइ छै तऽ जन्माबैत रहै छै। अने सुनू ने। कथी? जौन दालि भात चढ़ा देब, कनि हमरा काम छै एकटा करि कऽ आबै आब छी। ओहो काम हम ही करिए? बात के काम बियाह छै। केने छी हम कै ले? हैं? सुनू ने, बात- हम ही फलसा करै ला खिबै ला? तऽ हम बाद गोबर फेंक जाइ छी बाबू, पका लू ने दालि भात हमर बंटू राजा। हाँ ते ठीक है, जाओ। एहन घर वाला तो सही को होबाक चाही। हाँ ते ठीक है, अहाँ कहली दालि भात ने? हाँ। जाओ, हम पापड़ तेर देब। सच? हाँ। ओए होए, हमार दिल के धड़कन। हम आबै छी तुरते तैयार। एकरा में तो मुँह दिसन नहीं हमरा ताकल जाइत रहिए। कते नम्बर निमन उ हमर करिश्मा कपूर रहे। बाप रे, ई तऽ नसीबे हमर फूटल रहे जे कतऽ से कतऽ से करिया। याय ये न सुनू ना, चलू ने जाइ छी अपना सब घुमै ला। कतऽ? कतऽ जेतै जे छै, चलू ने चौक पर पानी पूरी खिया देब आइ। जो न बाऊ के चिड़ैत हो, पानी पूरी खाइ छ हमरा संगे घूमे वाला मुंह है, हैं? कथी कहलियै? काम नहीं होता। सुनल सुनलिए ना कथी कहलियै? हमर मुंह पर नहीं जाओ से हम कहि देली, बुझलियै कि नहीं? हमर पारा हाई भ जाय है। मुंह पर नहीं जाओ, नाक पर जाओ कि नहीं? कनी का नाक पर जाके देखी त फाड़ नहीं देली मुंह कान त फेर देलक। हे, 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 डीजे बंद। नहीं तन। कथी भेलू, कथी भेलू? देखिन त भोलम कते कते तेज है से तोहर डीजे कथी में। किसके तेज? हमरे का तेज है। चुप ना कहीं का। बाप के समझा ले, बाप के मुंह देखल ले चाहे छियो। बाप के कथी समझैया? बाप तऽ हमरा देखिन ना बाप के निमन मुंह मतार के। मुंह कथी देखबै छी? मुंह अपने नहाइत बना देबो। हे! बुझलियै? हाँ। कथी चुपते, कथी चुपते? कोई नहीं बाजल। ए कल कोई चुप। नहीं बाज। ए तू दुनू जे अरेंज मैरिज केने छ ने तोय द्वारा तोरा दुनू के ई डीजे बंद नहीं होय कखिन तो। आ एकटा बात कान खोल के सुन ले। कथी? हम बियाह करबो ठसकी सा। कथी? हैं? तोरा आर केना देह पर ठनका केला गिर पड़ल? हम ओकरा से लव करे छियै आ ओकरे से बियाह करबे। रे बेटा, तो ओगताई छ कैला, हम सब ताक के कर देबो ना। हाँ, बेटा तो ठीके कहे हो। उ जे तय के कहे तो उ अपने संगे पकिया पुलिस्टर कलर कर देतो, बुझलिए? फेर तू बजले। नहीं, मुंह के सीधू हम तोरा दिया लगा। गोबर के चोथ नाइत कर देतो। ए तू दुनू झगड़े छी, रूपचन अपन निर्णय बदल लेतै। हम अपन निर्णय कहियो नहीं बदला वाला छियै। हाँ, सब ओकरा कह दही। ये तो हम ही टा जन्मेल छी कि नहीं? आय हमरे टा जन्मल छी। हे तू सब लड़ आ कट, हमरा ओइसे फर्क नहीं पड़े वाला है बाऊ। हाँ जो आ बरियाती में हमरा लजिया, एकरा नहीं लजिया, नहीं तो एहने नमकीन हो भा जेतौ। बुझाए छोरा नहीं छै माने वाला, अपना आर के झगड़ा के असर उ छोरा पर पड़ गेलै। हाँ तो करू ना दिन कहू ना तहाँ करियाही तब ना सुनर की के गेलै खोजै ले। हाँ तो हम तो कहत सुनर की आबे, ई हम लोल वाली आब नहीं आबे, लोल पर दिव्या बारी वाली। जो रे जो, तोरा मोगी होबाक चाही। कोन अथी में हमर कपार कपार में। रे वहाँ तते लेट कऽ दै छै ने आबऽ में। हाँ, हम ही लेट करे जहाँ नहीं कर जे, जाओ, नहीं बजबे के मन नहीं तो नहीं बजो, जाओ। रे अहाँ बात बुझू ना, हे कोने देवता के गढ़ल सवारल छियै, हमरे खातिर जमी पर उतारल छियै, अहाँके अखिया जे केलक दीवाना ये जाना, अहाँ अनमोल, अहाँ अनमोल एहन खजाना, कियो जोड़ा नहीं दोसर जनाना ये जाना, अहाँ अनमोल एहन खजाना। वाह, माइंड फ्रेश कर देलिए। इहे मीठ आवाज अहाँ के सुने खातिर हम अहाँ के दीवानी छी। अहाँ दीवानी छी तहन ने हम दीवाना छी। अपना घर में केना केना कह हम अपना घर वाली के घुमाबैत रहै छी से बाते छोड़ि दी। बाबू, एकटा बात कहू? कहू ना। अहाँ बेगर न हमरा घर अंगना में मने न टिकैत रहे, मन होइत रहे कखनी अहाँ से भेटू। एगो बात कहू? हाँ। अरे अहाँ के चलते हाँ। अपना घर वाली के एहन झटका देलियै, एहन टेंशन देलियै हाँ। जे कहू ओ तऽ होते दिमाग ठोकैत होते जे बाबू, हम एकटा बात कहू न, कहिया अपन घर वाली के भगेबै, अहाँ अपना घर हमरा लऽ के जेबै? तो लडुआ बिजली है, दोनों के सेटिंग मिल गया है ना। लागल रह, लागल रह, तोरे आर के तो जिंदगी है। ए, हम ओकरा दिमाग में कीड़ा छियै पैसा देने। हम कीड़ा? कहै छियै कहने जे 5 साल बियाह के भऽ गेल, तोरा धिया पुता नहीं होइय। हाँ। ओ हमरा कहै छलै चेक कर वाला, हम कहलियै हम कहलियै चेक। आइ बुझा गेल दुनू गोटे के दिन महीने यऽ, बुझलियै? कैला? आइ हमहूँ ओकरा टेंशन देलियै भुटबा कऽ। हाँ? हाँ, हमरा कहै छै कि तोरे में खराब होइ छै, तू चेकअप करा, बुझलियै ने? ओकरा एहन के पॉलिसी मारली, एहन के पॉलिसी मारली, कहलियै कि भगवान के यदि देन होतै ने आ भगवान घर में बनि कमेने हेबै ने तऽ बच्चा हेबे करतै। रह सार भगवान के घर में गोर लगैत। जान गेली भगवान हमरे साथे एना करे, हम कोन गलती कइने छी? रास्ता देखा भौजी। छियै भगवान। आँय? केला छियै तऽ टेंशन में बैठल? दूर बौआ, कथी कहू, सबसे बेसी दुखियारी दुनिया में हम ही छियै, ततेक टेंशन है हमरा से। हमरो से बेसी अहाँके टेंशन? अहूँ के टेंशन है? धौ, की कहू हम। कथी भेलै से? अहाँके कथी भेल से? हमर तऽ एकेटा टेंशन है। कथी? मर्दबा कहे हमरा में खराबी है, बौआ नहीं होई है, आ हमारे डॉक्टर से जचा लेने छी, डॉक्टर कहे घर वाला में खराबी है। सेम बात, सेम। आँ? मौगी कहे हमरा में खराबी है, मौगी हमर कहे तोरा में खराबी हो। हाँ। ओकरा कहलिए चल तू चेक करा, तऽ नहीं गेलै उ। उ नहीं चेक करे? नहीं करबे। आ कहे कथी, भगवान के जहिया मन हेतै तहिया देबे करती। आ, कथी ओकरा मन में से हम अपने ने पता चली। हमरो मर्दबा तो ओने कहै है चाचाबा नहीं जाए, कतनो कहै छी तऽ उल्टे हमरे डांटे है। की कहू? केहन दुनिया है ये, तुरंते में लव सीन देखा दे है, तुरंते में दुख बतिया है। आ फूलो भौजी, आ कैला छी दुनू के टेंशन में? पिपियो भैया एना टेंशन में है, की भेल अहाँ दुनू के? हमरा सबके नसीब ना भगवान कथी से लिखल के की जाने के लिए दुनू के दुख पड़ल है। कथी कहै छियै? कथी भेल भैया? उठा ना। कथी कहियो भाई? कथी भेल कहबा तब ना हम मौगिए बुझबै। कहै छियै चल चेकअप करबै लए, तऽ कहै तोरा में खराबी हो, हमरा दिया, आ हम करा के लिए तऽ डॉक्टर कहलकै तोरा में कोनो खराबी नहीं हो। यो बौआ, अहाँके तऽ बुझले बात है, बियाह के 5 साल भऽ गेलै आ हमरा लालसा नहीं लागत बच्चा के, आ मर्दबा नहीं मानै है। कथी कहै छी? देखियौ, एहि कारण के सुलझाबे के लेल अहाँ दुनू गोरे अपना हाथ में अस्त्र शस्त्र धऽ लिअ आ हमरा साथ चलू, देखियौ कारण की है। शस्त्र? हाँ। जरूरत पड़तै? जरूरत पड़ि सकैया। ठीके कहै छियै रुपचन। हाँ, ठीक है, तोरा हमरा पर विश्वास नहीं होइ छ? ए, दिमागी लाल छी। आ हमरा पर विश्वास नहीं होया तऽ हम जाइ छियै। हे, कतऽ छी? रुक न, लऽ के अबै छी हम। यू गेल, यू एली। हमहूँ लऽ के अबै छी, तब संगे चल। जल्दी लऽ के आउ। होतै? आ बुझाइया महाभारतो देखे ला मिलते, बाहरे जमाना। आ, जल्दी आओ, जल्दी चल चल चल। ऐसे हेतै कि अथी लऽ लिए त्रिशूल? नहीं नहीं, काफी रही इतने, इतने काफी रही। तू काहे ना छोड़ के आय। आ, चलो ना पहले। कनिके दिन हमरा कोसऽ दिअ, जखने बाझिन बाझिन कहबै ने, हाँ। अपने मने जे है से अति भऽ जेतै, घरसँ भगा देबै। हाँ। ओहिके बाद अहाँ आबि जायब। रे केहन बेवकूफ उ औरत है, की कहै छी, ओकरा जे है ने प्यार से कनि कहि देली अहाँ बड्ड सुंदर छी, बस फूलि कऽ महंत भऽ गेल। हाँ। भरि दिन अपना सब गपशप केली आ साँझमे एगो डेयरी मिल्क आनि देली, बस। भैंस जकाँ सुति रहै है। देखियो गौर से सुनियो कथी कथी बाजे। भैंस जकाँ सुतल रहै, हमरा तऽ बड़े मजा आबैया। हम छोड़ नहीं छोड़, छोड़ ना, हम मान दे, हम माथा फाड़ देबे बरन छट्टे के। पहिले बात सुन बात। हमर बंठू राजा साफ बुद्धू है, बुझलिए ना? एक आदमी की कह दे छै, हमर गोर टाटा है, कनी जाय दो ना। आउ हमरा जइते जइते अपने अपने टांग लसैत रहे। हां, एहन काल झा के राखै छी ओकरा, बुझलिए ना? गोल गोल घुरा घुरा। देखियो अहाँके घर वाला होबो करे फुटबॉल जकाँ, एक बाजी गुड़का देबै तऽ पूरे घर गुड़कैत रहत। हां, कोनो बात नहीं रे, हम अहाँ छी ना, अपना दुनू के जोड़ी मिले। हां। हां। तो का हम देखू त कते सुंदर छौ बंठू जगह, हमरा जोड़ी मिलबे नहीं करे है, बुझले कि ना? आ हमरा अपने छियै तऽ टाके धर्मे धाका सब। घर वाली अहाँ के भए गेल छौ गाय मुँह वाली। कौन सार जरे तो जोड़ी मिले हो? आ बोल, कौन सार जरे तो जोड़ी मिले हो? ए, कुछो नहीं छले तो जा ना। कत्ता? ओ बाबा। रासलीला करै छै। नहीं, रुकियो ना कहीं गादे, रुकियो। टांग दुखायो? हमरा धोखा देबी रे? खा त जबो, निकल त जबो। आय ओते तोरा मानै छलियौ रे रे। अब कहै छी ई हमरा प्रेम कैला नहि करै है, बड़ा झट्टे के प्रेमिका त। गोपी का तोरा जितने देर तक गोर थाली में सूत रहे छी। बोल कत्ता गोर दुखाओ? बोल गोर, बोल बाहर जाए त ये गोर लाग। देखली आए अस्त्र शस्त्र काम लगल कि नहीं हाथ दुनू के? हाँ, सही कहने छल। सर तो ही चले अस्त्र शस्त्र के ठेकेदार। केना बुझाया बिना फ्री में काम केने छी। सर बियाह नहीं भेलो, बियाह होबा नहीं तब पता चलतो। ताहि दुआरे भौजी, ताहि दुआरे सुन लिअ दुनू कोई, अपना अपना आदमी के संभाल के राखू, नहीं तो जिंदगी भर एहने हरानी झोले पड़त, से बात बुझ लिअ। ये बौआ, भने अहाँ कहि देलियै, देखा देलियै एकर नियत असलियत। हाँ। आब तऽ एकरा जेना माल जाल के ने नैथ के रखै है, तेना ई सारा धुआ के हम नैथ के रखबै जोइन। ठीक तार के उपाय। हमर एके अथी दिए तो अपना घर वाली नहीं छलो। ये कर्मा खोरा। ए भौजी, हमरा तऽ बड़ मजा आयल। चल तू चल। सबूर कर, तो चिंता नहीं कर, अब कोनो प्लान नहीं, अब जाते देरी 4-5 गो बचा लो लेबे। रे।